प्रेमराज जी, प्रेमराज जी आबू। हम और हमरा सभक सम्मान। हमार नाम प्रेमनाथ झा, हमार घर अभी और हम प्रकाश जी बाकी 1 घंटा पहले बचेल हैं। हम एखन द्वारका में रहे तो बहुत जगह गए हम, एकर हमरा नहीं बुझल अछि, लेकिन अहाँ सबसँ एतऽ भेंट कऽ कऽ और भेंट कऽ एहिमे पूरा हमरा सबके सहानुभूति रहल और बहुत नीक रिस्पॉन्स यहाँ पर साथ केलहुँ हेँ। हमरा सबके बहुत दिनसँ इसके मोन लागल और हमरा करीब दिल्लीमे 40 वर्ष भऽ गेल। 5 अगस्त 1971 हम आबि गेल रही, एतऽ छी सब। ई बात छै और अपना सबमे समाजमे सब आदमी सब बुद्धिजीवी छी और बाहरोमे बहुत लोग बढ़िआँ कऽ रहल हन। एहिठाम बहुत ज्यादा शोषण छै, एहि दुआरे जेकि एकता नहि छै। एहि दुआरे एकरा कोइ आगू लीड करऽवला बहुत ज्यादा बढ़िआँ नहि छै। बहुत लोग अहाँ सबसँ लऽ लै छथि, हमरा सबसँ लऽ लै छथि, तऽ ओतऽ आबि कऽ अपन अपन तरीकासँ ओकरा डील होइ छै। तऽ जँ मिथिला राज्यके जो एक कहू जे अहाँके एहि लऽ कऽ चलल जाय तऽ बहुत बहुत बढ़िआँ बात छै। बहुत लोक एहि लोकके सम्पर्कमे हेता, बहुत लोकके मोनमे एहन छनि। आ जाहि तरहसँ ई झाजी एकटा शुरू केलनि हेँ तऽ सब हमसब साथ छियनि आ बहुत लोक हिनका जुड़तनि। और जेना एकटा ई कहै छलखिन हेँ कि एतेक छै 1 लाख तऽ किछु नहि, अहाँके 1-1 करोड़ सैलरी वाला मैथिलक बच्चा सब एखन निकलैए सालमे, 1-1 करोड़ सैलरी देतै पैकेज सब। बहुत ठाम सीओ अछि और ओकर सैलरी 1 करोड़ नानो बात लोक देखलक है। आ ओ आदमी सब जकरा 15 साल 16 साल पहिले मरुआ रोटी खा कऽ छलैए जे अपना बल पर एतऽ ई केलकै। तऽ बहुत बात अखन नहि चाहे तऽ हम हम तैयार नहि छलहुँ पूरा विशेष कऽ आ हमरा सबके एना कम मौका लगैए। आ लेकिन मोटा मोटी हम ई कहऽ चाहै छी जे बहुत NCR में हमरा बुझाइए जे 50,000 भेल एकदम द्वारका वेस्ट दिल्लीमे अहाँके छै, ओकर बादमे गाजियाबाद भेल और बाकी तरहके फरीदाबाद सबमे एकरा नीकसँ ऑर्गेनाइज कऽ कऽ एकरा नीकसँ प्रकाशन कऽ कऽ हमरा बुझाइए लाखोके भीड़ एहिठाम एहि पर है और लाखोके लोक तैयार है अहाँके लेल। और एहिसँ लोक काफी मजबूत है। पहले वाला बात नहीं छै, जेना अपना बात में कहलन है, आब लोग बहुत मजबूत छै। बहुत लोग विदेशों जतेक हम कहलहुँ बहुत 15 साल पहले जे आदमी के रोटी ठीक से नहीं भेटै छलैए ओ सब 10 करोड़ 12 करोड़ 15 करोड़ के आदमी मैथिली अछि बच्चा सब। ठीक, तऽ अभी अपने के सब आदमी यहाँ देने छियै, बहुत नीक कार्य है। बहुत हमरा सबके जे साथ हमरा सबके जतेक है और अपन पूरा लॉबी में, चाहे प्राइवेट सेक्टर या गवर्नमेंट सेक्टर में बहुत ऑफिसर रिटायर छै, कंप्यूटर सेक्टर।